नमस्कार प्रणाम मिथिलावासी। आइ लाइव पर चर्चा के विषय अछि जे लोक भाषा मैथिली के सुडाह कऽ देलकै मैथिली मानक आ मानकी दलाल सब होहकारी में लागल अछि। मैथिली भाषा सब दिन से लोक भाषा रहलै, लोकक भाषा, लोक भाषा मतलब बारहो वर्ण के भाषा, आम जे जन छै, आम लोक जन, गरीब गुरबा, मध्यम वर्ग, धनिक लोक वर्ग, मतलब सबहक भाषा लोक भाषा। आ मैथिली के असल में तऽ गाम घरक लोक बचा के रखने छै, जन बोनिहार सब, मेहनत मजदूरी करे वाला सब। आ जे मैथिली अहाँ सबके साहित्य अकादमी, मैथिली भोजपुरी अकादमी, पत्र पत्रिका प्रकाशन वा कि समारोह सबमे तोरा सबके देखायल जा रहल हो, प्रस्तुत कयल जा रहल हो, ओ तऽ मैथिली मानक टा छौ। आब देखो हम अभी ठेठी, केंद्रीयकृत मैथिली सब तरहक प्रसंग तोरा सब लग ला रहलियो, अहाँ सब तक आनि रहल छी। आब देखियौ लोक भाषा के सब छियै असगर, सब बजै छै बारहो वर्ण के लोग, चाहे ब्राह्मण कायस्थ कोनो हो, दलित पिछड़ा हो, जे कतऽ जाइ छी ओ असगरे जा रहल छी। आ तेकरा मैथिली वाला सब लिखै छै एकसर। की छी यौ, ई कथी अछि? तेकरा मैथिली मानक लिखतै ठीक, ई कथी ठीक? तऽ मैथिली मानक कहिया गठित भेलै? जहिये दरभंगा महाराज काल में मैथिल और मैथिल के भेद भेलै, आ जे दरबारी जे दलाल सब रहे, जे मैथिली में संस्कृतक फोरन दऽ कऽ पेतियामी टा केलकै आ आम लोक जन के मैथिली सँ दूर करैत गेलै। आओर कएटा अहाँके उदाहरण कहि रहल छी। आब जेना आस्ते आस्ते अहाँ कहै छियै ने धियापुता के या ककरो, हे यौ आस्ते आस्ते चलू, आ तेकरा मैथिली मानक वाला सब कहतै नहु नहु। अच्छा की कहि रहल छै, तैयो तऽ तेकरा सरिपोह लिखतै। अच्छा कतेक दिनसँ या कहियासँ, तऽ तेकरा मैथिली मानक की कहै छै, अवदेशसँ। तऽ कतेक एहन लोक भाषा के शब्द छै जेकरा मैथिली मानक एकदम ओझरा देलकै आ एकदम क्लिष्ट बना देने छै आ ओकरा मिथिला समाज के लोक भागसँ दूर कऽ देलकै। तऽ मिथिलावासी अहाँ सबसँ प्रश्न अछि जे एहि मानकी दलाल सबसँ अहाँ सब प्रश्न करियौ, एकरा सबसँ उतारा मांगू जे की मैथिली मानक द्वारे मैथिली बारहो वर्ण के भाषा रहि गेलै? आ जब से बात पुछियौ तऽ ई मानकी दलाल सब कहत जे अहाँ जहिना लिखै छी सएह भेलै मैथिली। अरे महाराज, जे जहिना लिख रहल हो आ तकरा तोरा आरू संपादित करके मानकीकृत ओ मैथिली में संस्कृत वाला फोरन कर दे छहो, तऽ केना मैथिली भेलै? आ एहि मैथिली मानक द्वारे अंगिका, बज्जिका आदि आदि ठेठी एहि सब चीज सबके भेद भेलै। मानक वाला की कहतै जे बोली के व्याकरण नहि छै, केना नहि छै? आब जेना बेगूसराय दिस बाजल जाइ छै बरगाही भाय, पदनी भाय, तऽ कहू जे ई लिखै में आ बजै में व्याकरण छै कि नहि? अपना सब ओहिठाम कहै छी मर बही चोत के, दूर बही आदि आदि, तऽ तहू में व्याकरण छै। तऽ यदि भाषा आ बोली सब ई जे हिंदी वाला सब जे इलीट क्लास वाला सब रहे, सब दिन जे ई सब ढिंढोरा पिटलकै जे बोली के व्याकरण नहि होइ छै, किया? तऽ विभागीय पद पर कब्जा करे दुआरे। तहिना मैथिलियो वाला सब केलकै, मैथिली मानक वाला सब। मैथिली मानक एलै कतऽसँ? जे दरभंगा महाराज काल में जे भी दरबारी जे दलाल सब रहे, जे राजा के गुणगान करे में लागल छै, लागल रहल हो, तऽ वएह सब मानक बनलकै। जहिये बाबा नागार्जुन के टाइम में, यात्री जी के टाइम में जब मैथिल महासभा के गठन भेलै आ मैथिल और मैथिल के भेद कयल गेलै, रचल गेलै, तहू में मानक के बहुत योगदान छै। ओहिमे सिर्फ ब्राह्मण कैस के मैथिल मानल गेलै आ गैर जतेक वर्ण जे छै ई दुनू जाति के अलावा तेकरा मैथिल मानल गेलै, जे मतलब कोनो जोकरक नहि, गेल गुजरल पिछड़ल, भाई ओकरो तऽ अपन बोली छै ने। जब अहाँ कहै छियै सबटा मैथिलीए छै तऽ अहाँ किया नहि मानक संशोधित करै छियै? मैथिली में बारहो वर्ण के गप किया नहि करै छियै? रविन्द्र निराला जी अहाँ सुनि रहल छी लाइव, अहाँ सब आ दर्शक सब, अहाँ सबके से निवेदन जे अहाँ सब अपन अपन कमेंट से तोरा रहू, एकदम कमेंट लिखो, अपन विचार प्रस्तुत करहो जे हमरा गप विश्लेषण करे में, बात विस्तार करे में नीमन होते, बढ़िया होते। तऽ मैथिली मानक कतेक अहाँके लोक भाषा के जे आसान सब छै। आब जेना केकरो अहाँ चाल पारै छियै जे बौआ एम्हर आउ, तऽ ओ सुनि के की कहै छै जे आँय, आ मैथिली वाला की लिखै छै ऐं। अरे तऽ ओ ऐं बाजब 10% लोकक संस्कृति छियै, ठीक छै अहाँ ओ बाजू, आ कोइ आइए बजलै, कोइ ओहिए बजलै, तऽ किया ओकरा अहाँ अशुद्ध मैथिली कहै छियै? आ मैथिली मानक के देखियौ जे लोक भाषा मैथिली के सुधार करे में एकदम जे की योगदान छै जे अहाँ 10 से 20% लोकक जे संस्कृति छै, बाजब छै, ओकर जे टोन शैली छै तेकरा टा अहाँ मैथिली कहै छियै। आ असंख्य जे बहुजन वर्ग छै, दलित पिछड़ा वर्ग, मध्यम वर्ग, गरीब ब्राह्मण वर्ग, तेकर बाजब के अहाँ की कहै छियै जे ओ रार बोली छियै, गेल गुजरल के। इएह दरभंगा मधुबनी वाला सब कल्प बास लए बेगूसराय जाइ छै आ उम्हर से घूमत तऽ मधुबनी दरभंगा स्टेशन पर ओह बेगूसराय वाला सबके कहाँ बाजल होइ छै, तऽ बरगाही बजै छै, पदनी भाई बजै छै। अरे भाई ओकरो अपन शैली छियै, ओकरो मायक बोली छै, तेकरा अहाँ रार बोली कहनहार, सोलकन बोली, कुशकन्हा बोली कहनहार के सहरसा वाला सबके बाजब के अहाँ कहै छियै कुशकन्हा बोली, तऽ तब फेर मिथिला या मैथिली एक केना है? आ मैथिली भाषा सबक केना एक भेलै? आ यदि एक छै तऽ अखन तक अहाँ सब मानक किया नहि संशोधित केलियै? ताहि लए हम बेर बेर आवाज उठबैत रहलहुँ। कएटा हम पत्र पत्रिका के संपादको के विरोध जतेलियै जे अहाँ सब मौलिक रचना के जे शैली छै तेकरा अहाँ सब नहि संपादित कऽ कऽ संशोधित नहि करबै अहाँ, लेकिन लोक तैयो चोरा नुका के कऽ दै छै। आ केकरो बारहो वर्ण के जे बाजब छै तऽ तेकरा अहाँ सएह मूल स्वरूप रहऽ दियौ। कोइ बजलै है कऽ, कोइ बाजि रहल है जे हँ यौ, कोइ बाजि रहल छै होइ है, अहाँ कहै छियै जे होइत छै, होइत छै लिखै काल करै छै, तऽ सबटा तऽ मैथिलीए भेलै मौलिक स्वरूपमे, सबके अपन अपन टोन छै। तऽ कहैके मतलब जे असंख्य जे बहुजन वर्ग छै या गरीब वर्ग छै तेकरा बाजब के अहाँ मैथिली मानक आधार बना के दुत्कारै किया छी? आ साहित्य अकादमी पुरस्कार, मैथिली भोजपुरी अकादमी, सबटा ई मानकीय जतेक जे दलाल छै जे मिथिला मैथिली हमे पेट पोसि रहल छै तऽ सएहटा ओकरे आधिपत्य छै। अहाँ कएटा आम लोक जन के अगुआ देलियै ये आ ओकर रचना के अहाँ मूल स्वरूप में रहऽ दै छियै, तऽ औरो कएटा मैथिली लोक भाषा के सब छै जे जेकरा ई सब एकदम बिगाड़ि के रखने छै, मतलब संपादित कऽ कऽ एकदम छेड़छाड़ कऽ देने छै। तऽ भाय एना मे सभक मैथिली केना हेतै? आ ई जे मैथिली मानक के बहाने जे अहाँ सब पेट पुसुआ चलाकी जे करै जाइ छी, मैथिली मानक की जे मैथिली मे संस्कृतक फोरन अहाँ जे दरभंगा महाराज के टाइम मे दऽ देने रहियै, जेकरा अहाँ श्वेतपुरा वाला मैथिली कहै छियै या जनै छियै, श्वेतयामी मैथिली जनै छियै, तऽ की सएहटा मैथिली भेलै? कतेक अहाँ सबके हम आब देखियौ केकरो अहाँ चाल पारबै तऽ की कहै छै, की यौ एम्हर आउ, आ मैथिली वाला सब लिखते किया, तऽ लिखब आ बाजब मे जे एतेक जे डिफरेंस जे क्रिएट होइ छै, एतेक जे अंतर छै, आ एहि दुआरे जे मिथिला के समाज जे बँटि रहल छै से ई वर्ग भेद केनहार के छियै? मैथिली मानव छियै। अहाँ जहिना मैथिली बजै छी, जहिना लिखै छी, सएह भेलै मैथिली, आ तकर उपदेश दै छी अहाँ सब, तऽ फेर मैथिली मानक किया नहि संशोधित करै छी? आ ई मानकी दलाल सब कहते अहाँ जहिना लिखलहुँ तहिना मैथिली भेलै, केकरो हम कोनो रास्ता रोकने छी? अरे भाई सबटा अकादमी मे अहीं सब छियै, कोइ रचनो पठबैया ओकरा अहाँ संशोधित संपादित कऽ दै छियै आ मानकीकृत बना दै छियै, तऽ एना मे मिथिला समाज केना एकजुट हेतै? अहाँ स्वयं सोचियौ। आ मिथिला के जे असंख्य बहुजन लोक छी, गरीब लोक बाग छी, मध्यम वर्ग छी, अहाँ सब अपन भाषा अधिकार लए एकदम जागृत होउ, चेतना जागृत करू, आ ई मानकी दलाल सबसँ सवाल करू, एकरा सबके क्यारू जे मैथिली मानक किया नहि संशोधित भऽ सकै छै। आ ई जे मानकी दलाल सब जे मिथिला मैथिली के ठेकेदारी करे, ई सब कथी नहि, जेकर भाषा वएह टा अधिकार लए लड़ि रहल, कथी अहाँ लड़ रहली? ओ तऽ वाजपेयी जी के शासन काल में अहाँके अष्टम अनुसूची में स्थान भेट गेल, सएह ने? तोरा सबसँ बेसी भोजपुरी वाला सब देखो आगू छै, ओकर अपन एकटा मार्केट छै, ओकर पत्र पत्रिका छै, गीत नाच छै। मैथिली के कतऽसँ बाजार उत्पन्न भेलैया आ की सब लोक जन तक पहुँचलैया? नहि पहुँचलैया। तऽ ताहि लए के जिम्मेदार छै? ताहि लए के जिम्मेदार छौ? हम अहाँ जेकर जे बाजब के मूल शैली छै ओकरो अहाँ मैथिली मानक मे शामिल करियौ, जोड़ियौ। मैथिली मानक के समावेशी बनेबाक बेगरता छै, आ नहि तऽ ई मानकी दलाल सब अपना पेट पोसै दुआरे मैथिली जे लोक भाषा छै ओकरा सुडाह केलकै आ एखनो खूब सुडाह कऽ देलकै। अहाँ कहै छी जे मैथिली आंदोलन सबमे दलित पिछड़ा नहि जुड़ै छै, आम लोक जन नहि जुड़ै छै, किया जुड़ै? अहाँ मानकी आधार पर ओकरा से भेद करै छियै तऽ अहाँसँ किया जुड़त ओ अलगल। आब अहाँ मैथिली साहित्यके हाल देख लियौ जे मिथिलाके असंख्य जे लोकजन छै ओ मैथिली साहित्यसँ कहियो नहि जुड़लै, ओकरा अक्षाह लगै छै। किया? मानकीकृत भाषा दुआरे। जे लोक भाषा सहज भाषा छै मैथिली, ताहिमे अहाँ संस्कृत फेर देने छियै, ताहिमे अहाँ अपन शैली फेर देने छियै। अरे महाराज, अहाँ अपनो शैली राखू आ अनकरो जे बाजब लिखब के शैली टोन छै, जे ओकर मूल स्वरूप छै, तकरो अहाँ मैथिली मानकमे जोड़ियौ, संशोधित करियौ जे सभटा मैथिली भेलै। तकरो अहाँ उपहास नहि उड़बियौ, जे रचनाके मूल स्वरूप छै सएह रहऽ दियौ। तऽ ई लाइव परिचर्चा के आखिर मे मिथिलावासी से हम आग्रह करब जे अहाँ सब जागरूक होउ। आ ई जे मानकी दलाल सब जे छै, जे वएह दरभंगा राजकाल मे जे मैथिली बाजब लिखब के जे टोन रहलै, जे शैली रहलै, तकरे टा मैथिली मानै छै आ बाद बाकी कहै छै अशुद्ध मैथिली। से किया? जब सबटा मैथिलीये छियै तऽ अशुद्ध मैथिली केना भऽ गेलै? कोना हो गेलो तोरा अशुद्ध मैथिली? आ कहै छौ तोरा आओर जे हम मिथिला राज्य बना रहलियै तऽ अमुक कर रहलियै, तऽ सहरसा गोड्डा सबटा मैथिलीये छियै केना भाय? कोन आधार पर पुरस्कार ले बेर में दरभंगा मधुबनी टा वाला पुरस्कार लेबहो तोरा, तू सब लऽ रहलियै, अहाँ सब कऽ रहलियै आ अनकर बाजब लिखब के कहबै जे कोइ केना बोली तऽ गेल गुजरल के बोली। तऽ एना मे मैथिली भाषा केना बेसी से बेसी आदमी तक पहुँचतै आ ओहि भाषा से किया तोरा और के लोग जुड़तौ? अछि, ठीक, छै, छै क, है क, सबटा एके बात भेलै। एकरा सिखबाक आ समझबाक बेगरता छै। आ मानक, मानक कथी? मैथिली अहाँ जेना बजै छी, जेना लिखै छी, तेकरा अहाँके मोजर दिअ पड़त तब हैत। व्यावहारिक रूपे अहाँ मोजर देबै तऽ बाबो बरन के लोक मैथिली से जुड़तै, आ नहि तऽ सब दिन अहाँसँ छिटकल रहत। ई सब चीज छै जे हमही सब मैथिली भाषा के बचा के रखने। अरे अहाँ की बचेबै महाराज? अहाँ सब मानकी दलाल छी। अहाँ सब की कहि रहल छै? विभाग में पद लै दुआरे साहित्य अकादमी, मैथिली भोजपुरी अकादमी, मिथिला मैथिली के आयोजन में अपन होहकारी दुआरे, अपन वर्चस्व दुआरे अहाँ सब मैथिली मानक बनेने छी। जब सबटा मैथिलीये भेलै तऽ अहाँ बारहो वर्ण के बाजब के जे मूल शैली छै तकरा किया ने अहाँ सब मैथिली मानै छी आ किया ने कहै छी? आ ई झूठे के होहकारी जे हम ककरो रोकने छी, सबटा अहाँ सब रास्ता बिछौने छियै आ लोक के आगू नहि बढ़ऽ दै छियै। तऽ अहाँ सबसँ इएह जनता जनार्दन जे निवेदन जे ई मानकी दलाल सबसँ अहाँ सब सवाल करू जे सबटा मैथिली छियै तऽ फेर मानक मे बारहो वर्ण के बाजब के जे मूल शैली छै, लिखब के जे मूल शैली छै, तेकर महत्व किया ने? जब सबटा मैथिली भऽ गेलै तऽ शुद्ध अशुद्ध मैथिली कतऽ से एलै? आ एहि दुआरे अहाँ सब अंगिका, बज्जिका, ठेठी सबटा अलग होइत रहत। तऽ ताहि दुआरे मानकी दलाल सब आबू, अहाँ सब चेतू। आ जहिया मिथिला के पब्लिक जागरूक भेलै, जरूर अहाँ सबसँ सवाल करत, जरूर अहाँके दोषी बनायत। आ दोषी अहाँ सब छेबो करी। मिथिला समाज के जे अहाँ सब खन पाखन में जाति पात में बटने छियै यही मैथिली मानक दुआरे। तऽ ताहि दुआरे आबू अहाँ सब सचेत हो आ पब्लिक अहूँ सब सचेत हो। आ एहि मानकी दलाल सबके मिथिला समाज लोक भाषा मैथिली के सुडाह करब से रोकू। जय मिथिला। अहाँ सब लाइव पर चर्चा सुन के अपन लाइक कमेंट से जरूर अवगत करेबै। धन्यवाद।